गै कथी रहै छी एतऽ बैठल? नहीं कुछ वएह बकरी के देखै छी, देखी तो कते है एकरा अथी लागल। सुनू ना, आँय? लाउ ना 50 रुपया। मतलब जखन तखन पाइये मांगे, मने अहाँ सब कथी ले रहती छै कहू तऽ? आइयो तऽ पैसा हम कतऽ से लाउ, कोन काज करऽ जाउ? लाउ ना कनिका बीड़ी के, मन लागि गेल बीड़ी पीबऽ जाइ छी। दिमाग खराब नहीं करू, जाउ। गे कोन ढंग के ई बुढ़बा है गै? बैठ के एक एक अढ़ैया के खाइ है, ढौआ दबाना में बज्जर गिरे है एकरा। दिम पाइ जे देने रहै छी से पाइ सब करै छियै कथी से कहू कथी तऽ? पाइ के हम बेच लै छियै कि पेटी में रखै छियै? नहि छै हमरे पाइ तऽ जाउ। हैं, पाइ नहि है, ओहिना बैठ कऽ पेटार खाली बढ़त पदर खसुआ कहीं के। मुँह ने हम चीर देली तऽ फेर कथी लए? हाँ, बेसी अथी साग टीर भी देखै लए तऽ जखन तखन पाइए मने रहै। बाबू। हैं? कथी के के 100 रुपया दा। तऽ केना दे देबो 100 रुपया गै? पैसा दा ना, मोबाइल में रिचार्ज भरबै। मोबाइल में रिचार्ज करी? हम बैंक छियै हैं? हमरा लग नहीं है तब 100 रुपया मात्र। फेर एके मारबो तऽ हम खत्म कर देबो। हैं? आ तोरा बेटी के दिएला 100 रुपया नहीं छ। कतऽ से रहतो तब ने बेटी आ घर मारि के देबै। हे तो अइबे चेक कर दे ना, रुको ना, दूर जा। भाई ये को 100 रुपया नहीं दे बुढ़बा कहीं का, कोनो करम के नहीं। हाँ, 100 रुपया दो तऽ हम बड़ी करम के छियै। एक एक रुपया आने पड़े कतऽ से तऽ हम बुझै छियै, करा बड़ा करम वाली बुझै छै। बाबू। दिमाग कतऽ छियै? ए कहली कतऽ छियै अहाँ? बकरी ल बकरी के नहीं अथी घास खियाबऽ लग। तू सब किया हा बकरी जे हरदी जकाँ मुत रहल है। तऽ पानी पियाबऽ के चाही ना। ओहो हमे पियबै। अहाँ घर रहै छी तऽ कथी करबै? काम ला जाइ छी हाइए ने कतौ। कहलियै 500 रुपया दियौ तऽ ओ मिस्त्री के दिअ के हमरा। 500? हाँ। कनिया कम नहि भेल? ओ दिन कल जे बनेलकै ओ मिस्त्री के देलियै हम। 100 लाबा, 200 लेबे, ककरो बीड़ी ककरो कुछो कथी सबके केना धारे छी हम? तऽ हम अपने ला मंगै छियै, कल जे बिगड़ल छलै अपने घर के ना, तऽ मिस्त्री नहि मंगतै? मिस्त्री कथी अहाँके जमाई है से छोड़ि देतै? हे कहि देलियै मुँह सम्हारि के। तऽ लाउ ना 500। हमर चैरनी फुट्टी कौड़ी नहि, हम 1 रुपया देबै, जा। तऽ कल वाला के हम कथी देबै? जा जतऽ से देबऽ दिह जा। से तऽ पेटारी हम निकालि के देबै तो छोड़ि देब, हमहूँ छोड़ि दै छी। बाप दादा देने छल पेटारी। के जाने गेलियै जहिया से एली बोंगा के घर में तेल बिना नून बिना बीड़ी बिना मनुआ बेकले रहियै, कुछो नहि जनै छी हम। केना केना के वास केली से हम जनै छी, दुनिया लोग की बुझत। माय। कथी कहै छै? कहलियै बाबू के समझाबै नहि छी अहाँ। ओकरा मिर्गी लगै है बुझल है, आ मिर्गी के दवाई है जूता लऽ कऽ नाक पर धऽ दह। तऽ धऽ दू ना नाक पर, हम केना धरबै? हम पुतहु के भऽ के एको ना पैसा नहीं दे है, मिस्त्री के पैसा दिया के, उ चाउर के पैसा दिया के, आ तेल के जखने पैसा। ढौआ ये अबै माय। है, हैं? या बाबू से हम 100 रुपया मंगलू ना तऽ हमरा नहीं देलकै मोबाइल में रिचार्ज भरा। 100 केना देतो? 50 रुपया ला खरकट के एली। तू मंगली ही? हाँ। हमहूँ मंगने छली तऽ नहीं देलकै, हम यैह अपना सब। ला नहीं। हम कहै छियै छाड़ा जे कमाइ है बाहर में लबै है ढौआ तऽ पूरा फोफरिया में का धऽ ली। कतऽ एक धऽ सौ ली, रुपया की मात्र करली? मंगली रिचार्ज लागी तऽ कहे हमरा बोल जो नहीं है। एना कर, हमरा एहन गार्जियन, हम अकेले गार्जियन कापी छी। बेटा फोन करता के माय नाम पर पठवाला, एकरा हम जन में पठबै छी, जतऽ होतै ततऽ। पठाओ। हाँ पठा। चल हटा। जन में या कुछो में काम भेटतै तऽ करऽ ला हम कहू। घर में रही नहीं देबै, घर जे में कमाते बैसल तऽ कथी चलू तऽ करतै कहै खाइ छी, ला। चल आ चलू माय। तऽ बेसी चुप अपना रहै तऽ मुँह ई नहि छपा होय, जे आब है से। चुप नहि रहबै, चलू चलू तऽ। हे आँय? की करबै यहाँ? मर कते भेलै? भनवंशी काम से ढौआ हाँ। देबऽ के है, गार्जियन छी हाँ। तऽ पूरा बेटी पुतोह के सम्हारि के राखू। कह हमरा 100 रुपया जल्दी। कथी करऽ कथी मतलब जाइ छी? पाइ नहि देबै तऽ हम कथी करबै? कथी करबै? हर में जाओ, जन में जाओ, बन में जाओ, बाबू घर में अल्हुआ चिबा के खाइए। मतलब मनसन किया कुछो? हाँ निकलू घर से। ए अहाँ मर दै छी तऽ अहाँ कमाइ की, हम सब जाउ मौगी भऽ कऽ दाइ। जाइए। तू ही कैसे के मौगी अच्छा है? कैला अहूँ मौगी छी से? दोसर के नहीं छै बेटी पुतहु। ए ओकरा अपने नाक फल कभी हमरा 50 रुपया दे, ओना लुती लाग रे लुतरी हवा हैं, निकल घर से। ए दिमाग हम खराब नहीं अकेले- करू हमरा। हम अकेले काफी छी, यहाँ निकलू घर से। जाओ बाबू जा। आ आयब तऽ ढौआ लेने आयब, नहीं तऽ नहीं आयब घरे। दाइ, तू ही चबरा घर पर, हम नहीं रहै छी घर पर। हाँ, जो ना हजारी के ताव लागल हो निकल। हम केकरो धाक चाहे वाला में से नहीं छी। हाँ, बुझलियै? एहन एहन के तऽ हम अखन तो बात बेसी बुझै छी। है यहाँ कथी करब? यहाँ निकलबै कि कथी हम करू? जा, तू ही जब रह, तू ही जब गोआ, तू ही जब मर घर। हाँ निकल तो मर जाइए वनिया, दोसर के कि साई है कमा कमा के दही। ए बाबू, बजर ढानिया खसुआ। में ढाई जाए। क्यों नहीं गे? केला पढ़ै छ आँय? कतबो कुछ बाऊ होता ना, चल अकेले हम काफी छी। आब तऽ ढौआ लेबे करतै।